अगर एकटा आम लोकक जिंदगी, एकटा हंसैत खिलखिलाइत जिंदगी में अगर अचानक ब्रेक लागि गेलै तऽ की भऽ सकै छै मनस्थिति? अगर अहाँके पता चले जे अपना पैर पर दौड़ी वाला इंसान अगर ओकर पैर अचानक कटि गेलै तऽ हमरा लोकनिक जे छै से आँखिक सोझा एकटा अजीब तरहक परिदृश्य बनऽ लगै छै। कखनो ओ परिदृश्य कोनो रेलवे स्टेशन के बाहर जाइ छै, कखनो ओ परिदृश्य कोनो मंदिर मस्जिद या बाजार में जे छै से जकर पैर हाथ कटल रहै छै ओहि व्यक्तिक रूप में जे छै से अहाँके सोझा अबैया और ओहिठाम जे छै से दिव्यांगता, ओहिठाम विकलांगता जे छै से घर कऽ जाइ छै, या एना कही जे जिंदगी पूरा नीरस भऽ जाइ छै। अहाँके जिंदगी में ओहिके बाद ई लगैत अछि जे शायद आब हमरा जिंदगी में किछु अचीव करबाक लेल नहि बाँचल अइ। लेकिन अगर कोनो व्यक्ति जे छै से अपन कमजोरी के, अपन विकलांगता के, अपन दिव्यांगता के अगर सबसँ बड़का ताकत बना लिए, आखिर ओकरा की कहल जाय? निश्चित रूप से जी आई मोटिवेशनल स्टोरी में जे छै से अपने लोकनि के उत्तर प्रदेश के अरुणिमा सिन्हा के कहानी बता रहल छी। अरुणिमा एकटा होनहार राष्ट्रीय स्तर के वॉलीबॉल खिलाड़ी छलथि है। हुनका लग पूरा जिंदगी छलनि है, नाम छलनि है, शोहरत छलनि है, तमाम चीज छलनि है। लेकिन 11 अप्रैल 2011 के पद्मावत एक्सप्रेस से जखन ओ लखनऊ से दिल्ली अबै छली है तऽ राति में हुनका गर्दन से जे छै से चेन खिंचबाक जे छै से किछु बदमाश कोशिश करैत छनि। लेकिन ओ जखन ओहि बदमाश ओहि कोशिश में नाकाम रहै छै तऽ अरुणिमा के ओ चलैत ट्रेन से धक्का दऽ कऽ नीचा खसा दै छै। नीचा एतेक जोर के झटका छलैया जे अरुणिमा के पैर दोसर पटरी पर जाकऽ फंसि जाइ छनि और ओम्हर से जे ट्रेन अबै छै ओहि ट्रेन से हुनकर बामा पैर कटि जाइ छनि। और ओहि स्थिति में लगभग भरि राति में 45 से 50 टा ट्रेन एहि कात से ओहि कात और ओहि कात से ओहि कात चलि जाइ छै। मुदा ओहि ट्रेनक आवाज के बीच में कतौ ने कतौ अरुणिमा के ओ दर्द जे छै से सिसकी बनि शांत भऽ जाइ छनि। लेकिन तकरा बाद भोर में जे छै अरुणिमा के उठा कऽ दिल्ली के एम्स आनल जाइ छनि। ई कहानी पूरा अखबार में, पूरा मीडिया में छपै छै। अरुणिमा कोमा में चलि जाइ छथि। जखन हुनका होश अबै छनि तखन हुनका पता चलै छनि जे हुनकर पैर कटि गेल छनि। अब सोचू जे एकटा राष्ट्रीय स्तर के वॉलीबॉल खिलाड़ी जकरा लग नाम, शोहरत इत्यादि इत्यादि छलै और ओकरा जखन पता चलै छै जे ओकर पैर नहि छै, ओकर जिंदगी नीरस भऽ गेलै, तऽ आब ओ की सोचने हेतै? लेकिन अरुणिमा के हौसला जे छै से ओतहिए समाप्त नहि होइ छै। अरुणिमा ओहिठाम से एकटा निश्चय लै छथि जे आइ के बाद जे छै से हमरा किछु एहन कृत करबाक अइ जाहिसँ पूरा दुनिया, जाहिसँ पूरा संसार प्रेरणा ले। और वएह दिन ओ निश्चय करै छथि जे हमरा माउंट एवरेस्ट, हमरा एवरेस्ट फतह करबाक अइ। और 4 महीना के इलाज के बाद जखन अरुणिमा ठीक होइ छथि तऽ सीधे बछेंद्री पाल लग पहुंच जाइ छथिन और बछेंद्री पाल के कहै छथिन जे हमरा एवरेस्ट फतह करबाक अइ। एक दिस अरुणिमा के दृढ़ निश्चय और दोसर दिस बछेंद्री पालक आँखि, जे आँखि देख रहल छथि जे एकटा कृत्रिम पैर लऽ कऽ एकटा लड़की हुनका लग एलनि हेँ और ओ कहि रहल छथिन जे हमरा एवरेस्ट फतह करबाक अइ। बछेंद्री पाल सन्न रहै छथि और बस एतेक कहै छथिन जे कृत्रिम पैर लगा कऽ अगर अहाँ एवरेस्ट फतह करैके सोचै छी तऽ निश्चित रूपसँ अहाँ जे छै से एवरेस्ट फतह कऽ लेलहुँ। लेकिन तकरा बादो जे छै से बहुत मान मनोबल के बाद जे छै से ओ तमाम गुण हुनका भेटै छनि, तमाम सीख भेटै छनि और अरुणिमा 52 दिन के जे छै से ओ दुर्दांत चढ़ाई के बाद जे छै से आखिरकार 21 मई 2013 के जे छै से माउंट एवरेस्ट फतह कऽ कऽ एकटा इतिहास रचै छथि और ओ इतिहास होइ छै जे प्रथम दिव्यांग व्यक्ति जे कोनो एवरेस्ट पर चढ़बाक गौरव हासिल करैत अछि। निश्चित रूप से अगर आम इंसान होइतथि तऽ अरुणिमो जे छै या अरुणिमा के सोच निश्चित रूप से वएह मंदिर मस्जिद के आगाँ बैसल कोनो विकलांग, कोनो दिव्यांग भिखारी के रूप में अपना आप के शुमार कऽ सकै छलथि है। लेकिन चूंकि अरुणिमा एकटा राष्ट्रीय स्तर के खिलाड़ी छलथि है, हुनका में एकटा स्पोर्ट्समैन स्पिरिट छलनि है और ओ तमाम चीज के जे छै से जिया कऽ रखबाक लेल ओ एकटा नया कृत्य केलनि। आओर अपने जनै छी अरुणिमा के ई प्रेरणा कतऽसँ भेटलनि? अरुणिमा के ई प्रेरणा क्रिकेटर युवराज सिंह से भेटलनि। नमस्कार, हम ललित नारायण झा एकटा फेर छोट सन प्रेरणादायक स्टोरी लऽ कऽ अपने लोकनिक सोझा एलहुँ हेँ। कहबाक तात्पर्य ई जे स्थिति केहनो रहे, परिस्थिति केहनो रहे, लेकिन अगर अहाँके सोच दृढ़ है, अगर अहाँ दृढ़ संकल्पित छी, अहाँ कृत संकल्पित छी, तऽ निश्चित रूपसँ जे छै से अहाँ केहनो परिस्थितिके, केहनो मुश्किल हालातके जे छै से सकारात्मकतासँ लऽ कऽ एकटा नव ऊर्जाके संचार कऽ सकै छी, एकटा नया दुनिया बसा सकै छी। बस जरूरत छै जे कखनो अपना मोनमे जे छै से नेगेटिविटी, नकारात्मकताके जे छै से नहि आबऽ दियै। अपने लोकनि के लेल अहिना छोट छोट स्टोरी जे छै, छोट छोट प्रेरणादायक कहानी, कखनो कहानी के रूप में, कखनो वास्तविक रूप में, कखनो काल्पनिक रूप में लऽ कऽ अबैत रहब। और ई तमाम स्टोरी जे हमर यूट्यूब चैनल अइ ताहि पर हम रखबाक कोशिश करब और फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम तमाम जगह जे छै अपने सब हमरा फॉलो कऽ सकै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार सब गोटे के।